ठाकुर जी, इस सब कार्यक्रम के संयोजक मिथिला समाज के सब भैया बंधु, श्री दीपक नायक जी, श्री कार्लोस अल्मेडा जी और मिथिला से चलकर अति दूर आयल बूढ़ी गंडक बागमती के किनारे से अरब सागर किनारे कमला इनका चौहद्दी ज्यादा मालूम है, तब हम इनके से पूछैत रहे छी, बड़ा गांव गांव घूमल छथिन। हमर सास के बेटा छथिन, हम इनका 57 साल से हम इनका साथे रखे छी। न जाए के मन करे थे, लेकिन इनका कारण जाए के होत। आज हमरा बड़ा मन खुश भेल। हमरा मैथिली भाषा सुने में बड नीक लगैया, लेकिन हमर घर मुजफ्फरपुर जिला भेल, ओहिसे हम पूरा मैथिली, शुद्ध मैथिली न बाजि सकै छी। लेकिन मैथिली के सब तीज त्योहार, गीत मंगल, सब पूजा पाठ के जानकारी रखै छी। हम अपना बेटी जे 2 महीना के रहत उनका लेके दिल्ली चल अयली। वो बेटी के हम पूरा मिथिला के गीत सिखा दे दिल्ली में। वो अमेरिका में छथि। वहाँ से जब हमरा घर में कोई जनेऊ के प्रोग्राम भेल तो हम उनका कहली कि तू वहाँ से एक सोहर गा दा फोन पर। उनका जब फोन पकड़ा के, जरा हमरा भतीजी के बेटा के जनऊ रहे, हम कहली कि को सोहर गा दो, बधाई गा दो। वो अमेरिका से दिल्ली में पढ़ल लड़की अमेरिका से गैलक, फोन पर सब लोग के सुनाई देलक, मती जाओ बाबू आहो काशी रो बनारस रे, बाबर उर पढ़ल पंडित करही वेद पढ़वे। सब गीत गबै छथि समधी के गाड़ी तक। हम अभी अमेरिका से आयल रह एक महिला लोग के यहाँ, अपने यहाँ के महिला लोग के एगो ग्रुप है, उनका हम बोलैली गीत भजन के लिए। तो हम उन लोग के कहली कि शादी ब्याह में यहाँ से गाड़ी समझी के गबै छी कि ना, तो वो लोग सोचे लगलन, भजन तो सुनलन, गाड़ी के समय सोचे लगलन। लेकिन हमार बेटी अमेरिका से आयल रहे, वहीं बैठे रहे, हम कहली तू सुना दे, वो फटाफट कहे वो गाड़ी सुना दे। कहे के अभिप्राय जे ये गोवा आ मिथिला में अंतर नहीं है, कोई अंतर नहीं है। जब अहाँ से यहाँ ये लोग के बीच में रह रहा छी, हम इन लोग के कहली कि हम गांव में जाए, और गांव में एक परिवार में हम गेली। परिवार में जब गेली तो सब खान पान सब तौर तरीका हमरा बुझायल तो हम अपने गांव में छी। ओकरा बाद हम बैठल रही, हम देखली कि एक जगह बहुत बड़का पनवट्टा कोना में रखल है और 4 सरौता चारों ओर से रहे, यही यही के गांव में। हम अपना दूल्हा के कहलियनि जे ई की छै, तऽ ओहो बुझैत रहथिन, हमहूँ बुझैत रही। घरवला से पुछलियनि जे ये ई क्या है? वो बोले कि इसमें पान रखा जाता था, सुपारी ये सब। मेरी दादी के विवाह के समय दहेज में आया था। तो मुझे ऐसा लगा कि अरे मेरी शादी में भी तो आया था। दूसरे दिन हम अपना गोतनी के वहाँ फोन कर लिए, जो हमर दहेज में सरौता आयल वो आयल की। लेकिन ओकरी तो हमरा उहे ध्यान आयल, सरौता कहाँ भूल आई प्यारी ननदैया, सरौता कहाँ भूल आई प्यारी ननदैया। बाहर के प्रोटोकॉल वाला होता है, प्रोटोकॉल वाला तो राज्यपाल गीत गबै छथिन, ओ अब हमरा आबे नहि। लेकिन अहाँ सबके हम बता दू कि अभी मुरारी बापू एक साल पहले आयल रहथिन, तऽ हुनकर यहाँ गोवा में कथा होय वाला रहे, तऽ राज्यपाल के तऽ सब जगह बुला के लोग ले जाइ छै कि ये उद्घाटन करतथि। अब वो मंच पर उनका सामने हमरा ज्यादा बोले के न रहे, तो हम जब अयली तो सबसे पहले हम कहली कि हम मिथिला के बेटी छी। इतने जोर से ताली बजले पूरा हॉल में, पूरे देश भर से लोग आयल रहते, आ अपने भी वो बहुत गौर से हमरा देखे लगल। हम कहलिए हम मिथिला के बहू छी, खूब ताली बजले। ओकरा बाद हम कहली जे हम मिथिला में बचपन से गीत तो दोसर गबैत रहली, लेकिन इतना दूर चले गीत में सब लोग अहाँ सब बचपन में जो लोग वहाँ रहल होए सब लोग गैली। अपना किशोरी जी के टहला बजबई हे, हम मिथिला में रहबै, मिथिला में हई चारो धाम हे, हम मिथिला में रहबै, साग पात खोटी खा दिवस गमबै हे, हम मिथिला में रहबै, हमरा ना चाही सुख आराम हे, हम मिथिला में। कहाँ रहलियै मिथिला में? छोड़ के चललियै दिल्ली, बॉम्बे, अमेरिका, इंग्लैंड, सुख आराम के खोज में। हम आजकल हम सीता के आत्मकथा लिखली, हम सावित्री के आत्मकथा लिखली, आजकल हम अहिल्या के आत्मकथा लिख रहल छी। आ ओहिमे जनकपुर के वर्णन, ओहिमे मिथिला मिथिलांचल के कोन कोन नारी भेलथिन, अहिल्या के के परिस्थिति में वो जड़वत होए के पड़लनि, बहुत कुछ ओहिमे लिख रहल छी, जाहिमे बिहार के संस्कृति, वहाँ के संस्कृति के, लेकिन सब संस्कृति एक है। जब हम गहराई से जाइ छी तो सब संस्कृति एके है, सब पूरा भारत अपन है। जहाँ रही वो समाज में मिल के रही और साथ साथ अपन संस्कृति के दिखावे के चाहिए लोग। एक बार अटल बिहारी जी वाजपेयी जी बैठल रहथिन, हम कहलिए जे हमरा मिथिलांचल में एगो कहावत है, पेन्हैये सब कोई झमकबैये कोई। वो कहलथिन जे क्या क्या क्या, वो समझ गेलथिन, लेकिन क्या क्या क्या। हम कहलिन जे ये झमकबैये के नहीं, इसका अनुवाद करना हो सके। हम दिल्ली में बार बार लोग के कहलिए कि अहाँ सब बचपन से ई सब गीत गैली जे हम मिथिला में रहब आ मिथिला छोड़ के चल एली। किशोरी जी के टहल तो जहाँ रहबै तभी बजा लेबै, लेकिन मिथिला के भूमि के छोड़ के अहाँ से चल एली। लेकिन दिल्ली आउ, बॉम्बे आउ, गोवा आउ, झमकाउ। कोनो कोनो औरत साड़ी पहने छथिन, झमकबै छथिन। आजकल तो पुरुष लोग भी बहुत झमकबै छथिन। तो झमकावे के जरूर चाही अपन संस्कृति, अपन खान पान। अभी ताज होटल में हमरा लोग बुला के ले गए, बहुत हमरा अच्छा लागल। कुछ दिन पहले अखबार में आयल रहे सब जो गोवा के खाद्य पदार्थ को कैसे सुरक्षित रखा जाए, उसको जब छोड़ रहे हैं लोग, 5 सितारा होटल में जा रहे हैं, तो गोवा का जो आइटम है उसको तो वो लोग वहाँ पर दिखाए भी। थोड़ा सा मैं अपने विधायक जी के लिए बोल रही हूँ हिंदी में, तो वो न बुझतथिन हमर भाषा। तो गोवा के जो ताज पैलेस के जो ये थे कुक, सबसे हेड कुक, उन्होंने भी बनाया, और भी एक महिला आई जो दिखाई। हमर परिचय बहुत लंबा चौड़ा करेलन लोग। जब हमरा बोले के बारी आयल तो हम कहली जे हमर इतना बड़ा परिचय है, उन लोगों ने मेरा बहुत बड़ा परिचय दिया। मैंने कहा आपने इतना बड़ा परिचय दे दिया, लेकिन मैं भी अच्छी कुक हूँ, ये परिचय तो दिया ही नहीं। और मैं भी अपनी बेटी को, बहू को सारा बिहार के जो खाने का आइटम है सबको सिखाया। और आप लोग को ये भी बताऊं कि गोवा के राजभवन में आप जब खाना खाने आएंगी तो पूरा बिहारी कल्चर है वहाँ खाना। दही पूरी आज रात में बनावे के रही, ये चलते ना कुछ लोग गेस्ट आए यहाँ चले नहीं तो नहीं बने। हाँ, दही पूरी। तो ये सब चीजें याद आती हैं, काकी याद आती है, ईया याद आती है, वहाँ की मिट्टी याद आती है। लेकिन ये गोवा जो सबसे परशुराम का बसाया हुआ राज्य है, और हाँ, मुझे कोई पंडित हैं जो ये हमार गुरु भी रहती हैं, ते चलते अब हमरा न बोले दे छथिन, उहो बीच बीच हमरा पढ़ाले छथिन। और बियाह इनका साथे यही लेल भेल जे ये हमरा अंग्रेजी पढ़ा देते, लेकिन 57 बरस में हमरा अंग्रेजी न पढ़ेलन। आ वही चलते हम जहाँ जाइ छी गोवा में, जहाँ सब लोग अंग्रेजी में बोलै छै, वहाँ हिंदी में हम बोलै छी, सब लोग हिंदी समझ जाइ छै। तो हम की कहते रहिए जे हम यहाँ सब लोग एक है, सब लोग ब्याह शादी भी आजकल ये गोवा में तो सब डेस्टिनेशन हो गई है। लेकिन हम ये कहे के चाहब, अहाँ के घर में अगल बगल में जब भी शादी होए, ब्याह होए, जन्म होए, सब गीत गावे के चाही, ओकरा न भूले के चाही, काहे कि उ सब